आ बौआ कहाँ आय? ये माँ, आन दिन भनसा भेलो नहीं रहै छलियै तऽ कंड पर चढ़ि जाइ छलियै खाय लए। हाँ। आ आइ सबेरे से गाबी की जाने गेली कतऽ गेली, अखन धरि लए नहि अलैया। हाँ दोस्त, हम दुनू के गाँव अलग अलग छी, साथे छी सब दिन, तऽ साथे ए रह। बौआ। हाँ। या दाइ अरे अलिया। छौरा सुन जो रे, तू कथी करे छे? खानो नहीं खेले आई जे। कथी कहै छ तऽ? हमहूँ नहीं खेलिए, मताइनो नहीं करे पैरा तक चले ना रे। तऽ लड़की भेटतै खोजतै तब न करबे बियाह। के धैल है से कऽ दियौ बियाह। ओते बात नहीं हम बुझै छी, जतऽ से भेटब ततऽ से लड़की खोज, आ जाले हमर बियाह नहीं होतौ ताले हम खाना नहीं खाबो। मोटर लऽ कऽ पटा दितै। ई कब तक हम एना कऽ कऽ छीटैत रहबै पान, तब नहि मिरचाइ बढ़ै छै। आ परसू पटा देने रही, कनिका बढ़ि गेल, आ कहै छै हे मोटर लऽ कऽ पटा दह ने। ई सब बात बुझैत रहै छै आ तब नहि फड़ै छै। फड़तै तऽ तरकारीके मसाला एहिमे से चलै छै। एकरा सुनि कऽ फुरेबे नहि कुछो करै छै, तऽ एहिमे हम की करियै? कखनी भऽ गेलै खाना, कोइ नहि खाइ अबै छै। माय, याउ न खाय, कथी में लागल छी? ये मोटर लके बेरिया में हम पटा देबै। एते रौद में अहाँ कथी करै छी? मन खराब भऽ जाय। आउ न, धरू ताले खाय ला। अबै छी, धर न। कते बाजऽ लगै छै एके रत्ती में। आ बौआ कहाँ आय? ये माँ, आन दिन भनसा भेलो नहि रहै छलियै तऽ कंड पर चढ़ि जाइ छलियै खाय लए। हाँ। आ आइ सबेरे से गाबी की जाने गेली कतऽ गेली, अखन धरि लए नहि अलैया। कथू नहि खेलको है? कथू नहि, भोरे निकललै सुति उठि कऽ। गे दिया गे, मारे भूख लागि गेल होतै। सेहे तऽ हमहूँ कहै छियै। तऽ जइयै ताका। ताका जबी मैं। तब खतै नहि उताले हमरा खियात से। तऽ जाउ ने, बजा लइयौ ने, देखियौ ने। हाँ, हम जाइ छी। ला तू अधै ने, तोरा भूख लागलो तऽ खा ला। तऽ बेटा खेबे नहि केलक, साउस खेबे नहि केलक, आ पहिले हमही खा लू। माइयो जे है ने। दोस्त, एगो बात मालूम हब? कथी बात? ढोरबा के बेटा के बियाह भेली न। हाँ दोस्त। साले के 20 लाख रुपया देलकी ह, आ एगो बुलेट गाड़ी देलकी ह, बुझली? हाँ, लोग सब कही रहे, ई बात तऽ सुनने रही हम। हाँ, सुनले ने, 10 के दे के बियाहो है ओकर। ओ भैया, एगो बात कहियो? कथी? बुलेट गाड़ी पर ने बैठे में एते मजा आबै छै, हुचकी में जाइ छै ने तऽ सीधे ऊपर नीचा होइ रहै छै। बैठ सार, तोहर नाना चढ़ल बुलेट गाड़ी पर? हाँ पार्टनर, सही बात कहिए ना। एक दिन हमहूँ बैठल रही न, सार बड़ा गुज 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 करै छै बुलेट गाड़ी पर। से तऽ बात ठीके कहै छै। आ उ सार अपने सब जोरे घूमै छलै नहि? हाँ, अपने जोरे घूमै छलियै। आ देखी, बियाह भेली ओकर तऽ बहिचो एते ढौआ देलकी से एक साल बैठो के खती तऽ नहि निहर। हाँ, साल 20 लाख रुपया के बुलेट गाड़ी। हमरो जे बाबू माय बियाह करा दितै तऽ हमहूँ 20 लाख रुपया उड़ैती आ बुलेट गाड़ी पर चढ़ती। हमरो बड मन करे। ए मन बेचू तऽ कहबे ही घरे, रुसबी फुलबी ही तब ने बियाह करा देतौ। करा देतै? हाँ दोस्त, घर जायब ने तऽ रुसब फूलब न, खायब कोनो कोनो कथी करब तऽ अहूँके बियाह करा देत। तऽ दोस्त। हाँ। इहे टेक्निक लगबै छी। हाँ। की आ तब बुलेट गाड़ी पर तब चढ़ब आ गंगा मैनू के चढ़ा देब गाड़ी पर। हाँ, तऽ अपना दुनू कोई कहूँ हटले हटले छी, जरे जरे घूमब नहि। हाँ दोस्त, हम दुनू के गाँव अलग अलग छी, साथे छी सब दिन, तऽ साथे ए रह। बौआ। हाँ। या दाइ अरे अलिया। छौरा सुन जो रे, तू कथी करे छे? खानो नहीं खेले आई जे। कथी कहै छ तऽ? हमहूँ नहीं खेलिए, मताइनो नहीं करे पैरा तक चले ना। हम नहीं खेबे, जो। हाँ दोस्त, खाना ना खेली उले छी? नहीं। नहीं खेने। मुँह कान सुखल है, देखे छ? ए हम सब तऽ चाची दुआ दाइ खा के आयल छी। हाँ दाइ, हमहूँ सब खा लेली। सब खा लेला छा? हाँ दाइ, हम तऽ खा लेले छियै। दोस्त, नहीं खेले छी? हाँ। नहीं खेने। जाओ दोस्त, खा उले तऽ भेटी छी केना के बाद बतियाब। हाँ हाँ, जा। हाँ, जो जो, चल। घरे रहबी तऽ कोनो कोनो कामो ओरिएबे ने। आ ओ छाड़ा सुन जोरे तोरा कथी मिलैत रहै छौ? हाँ, देखी, एको बाजी जे बजबो करतै नहि बजतै, बातके जवाबे नहि देतै। रे बाज न, घरे रह, खाना खैबे, काम करबे, बुद्धि सिखबे। बुद्धि अगर नहि बढ़तौ तऽ ओ छाड़ा सुन बुद्धि देतौ? हाँ, कोनो तऽ जवाब दे। घरमे रहतै बुद्धि ज्ञान कुछ नहि सिखतै। कनिया। हाँ माय आयो लो देखो ना। कतऽ गेल छले? भूख प्यास नहीं लगलो? देखी तऽ कते रौद उगि गेलै। सुन ना, मुँह कान धो ले आ खैबे नहीं? नहीं खेबे हम। देखी कथी भेलै या। आइ रे, आन दिन खाय ला कंठ पर चढ़ल रहै छलै, आइ केला कहै छी नहीं खैबे? हमरा भूख नहीं आवे लागल। रे बैठ तऽ। कथी भेलू? रुसल छी? कथी लेबही? नहीं कथी लेबै। तो कैला रुसल छै से कह न, कहबे तब न जानबै तोहर मन के बात। अगर जानी भगता छी जान जेबै। हम बियाह करबो। जमाई गई। बियाह के दैया अचानक बियाह करबू, तोरा दिमाग में कतऽ से ई बात आलो? बियाह नहीं कर देबै हमरा तऽ हम नहीं खाबो पीबो। रे अखनी तोरा पढ़ लिख के समय हो, कते तोर उमेर भऽ गेलो जे बियाह कहै छी? 13-14 बरस में बियाह करबे? ई आ ओकरा बेटा के नहीं भेलियै? केकरा? उ जे इंदलवा हो तकरा बेटा के। रे तू तोरा से जेठ है। हमरे जोरे खेले छलियै ने, हमरे सब जोरे रहै छलियै ने। गे आये माय, बनठाल संठाल नहीं कहिया कत के 18 बरस 20 बरस के ही उ। रे उ बहुते दिन के तोरा से जेठ, तू केना कऽ के तू बियाह करबे? उ कहाँ तो को बनथाइल संथाइल। रे बौआ, केहन जिद धैले ह तो? लोक जिदो एहन धरै छै जे मतार तुरते देलक आ कऽ देलक। एहन कोनो जिद भेलियै? चल न खा ले न, मुँह सुखल हो, चल न। हाँ, हम नहीं खेबे जो। रे तऽ लड़की भेटतै खोजतै तब न करबे बियाह। के धैल है से कऽ दियौ बियाह। ओते बात नहीं हम बुझै छी, जतऽ से भेटो ततऽ से लड़की खोज, आ जाले हमर बियाह नहीं होतौ ताले हम खाना नहीं खाबो। कही मतार के जतू लाठी लेतू आ जतू खोज। आइ रे बाप एतऽ न हो, अखनी पढ़ाई लिखाई छोड़ा के तोरा बियाह कऽ दियौ। माया ओहने बात बाजै छी। तऽ तोरे बेटा कहै छौ न तऽ हम कहै छियौ। धिया पुता जे कहतै से गार्जियन करतै। छोड़ि न दियौ, 2 दिन नहि खतै अपने मन शांत भऽ जेतै, बुझली कि न? केना नहि खतै रे बेटा, खा ले न। ओ देख छियौ ओहो रुचि गेलो, हमरा आनि दै छौ काला। हम नहीं खाबो जो। रे भूख ले केना कह दिन रह अखनी गेदैया। रे तू एने बात करै छै, चल खोखा। बेसी हमरा पीतल रहल तऽ हम सब भात उत उनटा पुनटा देबो जो, हम नहीं खेबे। के माँ गे, मुँह केना करै छै। तू जे करबै से मतार कर, तू बाप कर, तू कर, हम नहीं कुछ ओहिमे जानबो। आब कर तू, तू मतार तू। गेदैया गेदैया, काल्हे से एक चुरुआ पानी नहीं तक पिल के आई रे बेटा। रे पोता रे, खाना ले, हमरा नहीं देखल जाय अब। जो बुढ़िया, हम नहीं खेबे। देखै छी कहते नहीं पीते, हमरो मन नहीं लगे, हमरो हम नहीं खियाय। हे कनिया रमन वाली। हाँ माय। सुने ने पोता पेट कोनिया हम ले हवा, तोरा निमन लागै छौ? तऽ कथी कहै छी, अखने बियाह कऽ दी? हाँ। आ कमा के के खियेतै कनिया के? कमेबे करती, खैबे करती। माय अहाँ नहीं बुझै छियै, उ ना समझ, अहाँ तऽ बुझू। अखन ओकरा बियाह शादी कऽ देबी, जीवन बर्बाद भऽ जेतै। ई 14-15 साल में बियाह कऽ दियै तो की करबह? उ काल्हे से अन्न के दाना नहीं खैने, नहीं एक गिलास पानि पीने, उ मरतै कि जीतै? देखियौ, कोनो चीज समय पर ठीक होइ छै माय। अखनी उ नहि बुझी, बाद में उ बड्ड पछततै। ताहि दुआरे जे करऽ के हम करै छी, अहाँ स्थिर रहू। हाँ कर जल्दी। उ नहीं खतै तो बाप रे बाप, मुँह कुमला जतै ओकर। आ रुकू, हमरा मोबाइल लऽ के आबऽ दियौ। हाँ करे फोन के, जतै जतै आ लड़की खोज नहीं अतै से कहि दै छी। रे खुदरा, खुदरा, केहन चीज धऽ लेले है बेटा? के तोरा एहन बुद्धि देलकू? एते नीक छै तो पढ़ में, आइ पढ़ाई लिखाई छोड़ के मान ले बियाह करबे, नहीं कमाइ छै नहीं खटाइ छै, काल्हि धिया पुता होतौ। अरे सब चीज के समय अबै छै बेटा, बात बुझ न। चल न खा ले न। नहीं खाबो हम जो। बियाह करबी? आइ रे, अपन पेट पालनाइ तऽ मुश्किल हो, आ घरवाली के कथी खिएबी? कथी खियाबै? हाँ? हमरा जेना की छै तेना हमरा घरवाली के खियाइ। गदया गदया रे, तोरा तऽ पोसबे कर छी, तोरा बहुओ के पोसबौ। तू हमरा जे कहबे से हम कर। तोर बुद्धि भ्रष्ट भऽ गेलौ, हम नहि छी भ्रष्ट, बुझले कि न? पड़ल रह, कई दिन पड़ल रहै छै घर में। एहिना नहीं तू बियाह करबी, 4 दिन भूखले रहबू तो तू अपने बियाह कर देबी, देखी न तू। मनलो? नहीं, जिद पकड़ने है। हे कुछ कर हे, तू बात नहीं समझै छौ, कुछ कर लेतै। हम करै छी माय। नहीं नहीं, बाप अइया नहीं गार्जियन घर में, केहन बात अहाँ करै छी? फोन करहो ना। हम करै छी न कोनो उपाय, अहाँ स्थिर रहू। हेलो फुलझारी, तू बहिन जमाई के लके जते जल्दी आ सकी छै आ। तऽ बहिन बुझ न, विपद चलि एलौ। पर। 2 दिन से तोहर बहन पुत खैने न पेटकुनिया हन्ने घर में। बियाह ला। आ जल्दी बियाह करला। हाँ तोहर जरूरी है हमर ने मान के कहीं 4 दिन छुट्टी ल ले, तू आइबे के नहीं आइबे? जते जल्दी हो तू या। माय चिंता करे के बात नहीं, हमर बहन होबी यह अपना मौसा के बात बुझी ही केनका। आब दियो जहिया से बाप गेलिए तो यहाँ से मौसे के बात कनी ठीक बुझै छै। जय भगवान बुझ जाए। गेटो न खोलल जे आगे घर के आदमी। चलू ना।